मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके आइ नव कड़ी लऽ कऽ पुनः अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई नव कड़ी छै, ई नव कड़ी केन्द्रित अछि अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबूके ऊपर। श्री हरिमोहन बाबूके बहुत रचना अपना एहि चैनलपर मे हम रखलहुँ हँ। अहाँ सबके पसिन पड़ैए, अहाँ सब अपना अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करबै छी, नीक लगैए श्रोतागण। तऽ आइ हिनकर एगो रचना छै, बहुत बढ़िआँ रचना छै, व्यङ्ग्य रचना छै, हास्य व्यङ्ग्य रचना छै आ ओ रचना अहाँ सबके समक्ष हम राखऽ चाहै छी। आजुक जे ई रचना छै, रचनाके शीर्षक छियै मर्यादाके भङ्ग। ओहिसँ पहिले किछु कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै हमरा एहि चैनलपर, सब्सक्राइब नहि कयने छियै तऽ निश्चित चैनलके सब्सक्राइब कऽ ली, से अनुरोध अहाँ सबसँ। सबगोटा चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। जनतब देने छी जे ई चैनल जे छै से सिर्फ मातृभाषा मैथिलीके उत्थानक लेल हम ई चैनल बनेने छी। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा मर्यादाके भङ्ग। आइ पंडित जीके आङ्गनमे हुइल माइल उठल छनि, कारण जे एक पाहुन आबि गेल छथिन, सेहो विशिष्ट लोक, दुलारपुरक चौधरी। हुनक सेवा सत्कारमे कोनो भाँगठ नहि हेबाक चाही, परन्तु समस्या ई जे पंडीजी के कचहरीके काजसँ एखन लहेरियासराय जेबाक छनि। आब की हो? पंडिताइन कहलथिन, आओर ओरियान तऽ हमरा लोकनि सभटा कऽ देबनि। एकटा भाँटा अदौरी भऽ जेतनि, चार पर सजमनि छैहे, भटवर हेतनि, तिलकोरक पात तरि देबनि, तखन बड़ बड़ी पापड़ तिलौरी तिसियौरी। परन्तु भारी बात ई जे भोजनक हेतु बजाबऽके जेतनि, ई ने कहू, सभटा तऽ सृगने रहि जेबै। पण्डितजी किछु सोचि कऽ बजला, जखन सभटा पीढ़ी पानि ठीक भऽ जाय तहन बचनूके कहबै जे बजा अनतनि। 5 बरखक अछि, ताहिसँ की बेस ढिठगर अछि। की हौ बचनू, पाहुनके बजा अनबुहुन से हेतौ कि नहि तोरासँ? कहियौन चलू खाइ लेल, तखन हम तोरा लेल बाजारसँ लड्डू नेने अयबौ। ई कहि पंडीजी बचनूके दुलारसँ चुम्मा लेलथिन आ पनही पहिर दलान पर अयला। चौधरी जीके कहलथिन, चौधरी जी, कहैत तऽ संकोच होइत अछि, परञ्च एहन संजोग जे आइए एकटा मामिलाके तारीख पड़ि गेल अछि, से हमरा 10 बजे कचहरी पहुँचनाइ अनिवार्य अछि। अपनेके एतऽ असगर छोड़िके जायब महा अनर्गल हमरा लागि रहल अछि, परन्तु कयल की जाय? हम सायंकाल धरि वापस आबि जायब, यदि अपनेके आज्ञा हो तऽ हम भऽ आबी कचहरीसँ। चौधरी जी कहलथिन, नहि नहि, कोनो बात नहि, अपने अवश्य गेल जाउ, ई तऽ हमर अपन घर भेल यौ, आओर धियापुता छैहे, सन्ध्या काल फेर गपशप तऽ हेबे करतै, अपने कोनो बातक चिन्ता नहि कयल जाउ, गेल जाउ, गेल जाउ, जइयौ कचहरी। कहूँ लोक छोड़तै? कचहरी तऽ अहाँके जाइए पड़त। पंडीजी पुनः एक बेर उचती आ ओ क्षमा प्रार्थना करैत झटकल कचहरी दिस विदा भऽ गेला। आब आङ्गनक हाल सुनू। पंडिताइन चारू दियादनी मिल भानस भातमे जुटि गेली। ओसारा पर छनन मनन होमय लागल आओर थोड़बे कालमे बड़ी बड़ बड़ी ओ तरुआके पथार लागि गेल। चारू जनी तेहन अपसियाँत रहै जे किनको अपना देहक होश नहि रहनि। सब घामे पसीने तर, मुँहो धोएबाक अवकाश नहि। परन्तु घरक पुतोहु कर्णपुर वाली कनिया जे नवकी आयल रहथिन, कर्णपुर वाली कनिया अविचलित भावसँ स्नान कए अपन केश थकरि रहल छली। ई देख साउस लोकनि अपनामे कनखी मटकी चलाबय लगली। आशा ई जे हमरा लोकनि तऽ फाटि रहल छी आ हिनका इएह केश सीटक बेर छनि। परञ्च कनियाँक स्वभाव सबके जानल छलनि, तेँ किनको जोरसँ बजबाक साहस नहि भेलनि। ता दलान पर पाहुनके झक लागि गेल छलनि। परन्तु दैवी लीला देखियौ, बचनू कोम्हरोसँ खेलाइत धुपाइत ओहिठाम पहुँच गेला। हँ, हुनका ने हरलनि ने फुरलनि, पाहुनक पाएर धऽ के उठाबऽ लगलखिन बचनू। की यौ पाहुन, सुतले रहब, खाय लेल नहि चलब? चौधरी जी धड़फड़ा कऽ आँखि मिरैत उठला, पुछलथिन, की भऽ गेलै? बेस, चलू। चौधरी जीके पएर खराम खोजऽ लगलनि, परन्तु से नहि छलनि। तखन घरबैया, एखन घरबैया रहितै तऽ एहन त्रुटि नहि होइत, ई सोचैत चौधरी जी खालिए पएर बचनूके सङ्ग विदा भऽ गेला। ओम्हर आङनमे ककरो तऽ खबरि नहि जे बचनू पाहुनके बिझो करौने आबि रहल छथि। फलस्वरूप तमाशा लागि गेल। ओसारापर नवहथ बाली पलथा लगौने सजमनिक चक्का कटैत छली। एकाएक देखै छै जे बीच आङनमे पाहुन ठाढ़ ठाढ़ भेल छथि। ई देखते ओ पड़ेली। भारी भरकम शरीर तलमलाइत दौड़ली से बिसहत बालीसँ टकरा गेली। दुनू गोटाके नाक थौआ भऽ गेलनि। बिसहत बाली ठाढ़ि भऽ कऽ अदौरी भाँटा झोर लारैत छली। ओहो करौछ फेक आँचर सम्हारैत कोनिएवला घरमे जाके नुका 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 गेली। भटसिमरि बाली घाटि फेने छली। ओहो घटियाहे हाथे मरौत काटि दरुखा दिस पड़ेली। पंडिताइन आङनमे पीढ़ीपर बैसि नहाइत छली। एक लोटा पानि देहपर देने रहथि, दोसर लोटा ढारैत रहथि, तावत ई काण्ड उपस्थित कऽ देलक बचनू। ओ जहिना भीजल तीतल रहथि तहिना लत्ते पत्ते पछुआड़ दिस पड़ेली। एक्के क्षणमे तेहन भगदड़ मचि गेल जेना कोनो बाघ आबि गेल हो आङनमे। चौधरीजी बीच आङनमे किंकर्तव्य विमूढ़ भऽ ठाढ़ रहलाह। पाछाँ फिरके बचनू दिस तकलनि, परन्तु एहि बिहाड़िमे बचनू कखन लंक लऽ कऽ पड़ेलाह तकर पता ककरो नहि, ककरो नहि पता। चौधरीजी शैलाधिराज तनिया न ययो न न तस्थो जकाँ गहवित भेल ठाढ़ छलाह। ओ प्रायशः फिरके दलानपर चलि जैतथि, परञ्च एही कालमे एकटा अद्भुत घटना आर घटल। आङनसँ आओर आओर स्त्रीगण तऽ पड़ा गेली, परन्तु कर्णपुर वाली कनियाँ दही चूड़ा चीनी जलपान करै छली से करिते रहली। पछुआरसँ साउस थपड़ी पारि पारि इशारा देबऽ लगलथिन जे कोनिया घरसँ दुनू दियादनी चुटकी बजा बजा बजाबऽ लगलथिन। दरुखासँ भटसिमरि वाली गर जाँतिके कहलथिन, यै अहाँके पड़ा नहि होइत अछि? पाहुन देखै छै जे केहन गप पाहुन देखै छथि केहन गब्बर छियै। परन्तु कर्णपुर वाली किनको दिस कर्णपात नहि देलखिन नवकी कनियाँ। ओ निर्विकार भावसँ पाहुनके सम्बोधित कए बजला बजली, चौधरी जी ओना थकमकायल ठाढ़ किएक छी? आउ बैसू। चौधरी जी स्तम्भित रहि गेला। मैथिलक आङनमे 18 वर्षक नवयौवना पुतोहुमे एतबा साहस भऽ सकैत अछि, ई कहियो कल्पना नहि आयल छलनि। आइ जीवनमे प्रथम बेर ई दृश्य देख विस्मय विमुग्ध भऽ गेला पंडित पाहुन चौधरी जी। युवती अपन जलखै समाप्त करैत कहलथिन, अहाँके बचनू किछु पहिने बजा अनलक। बेस, कोनो हर्ज नहि, अहाँ ताबत बैसू, हम 5 मिनटमे सभटा ठीक कए दैत छी। ई कहि युवती हुनका एक छोट चौकी पर बैसा हाथ मुँह धोबाक हेतु एक लोटा जल देलथिन आ आसन लगा के थारीमे भात साँटय लगली। चौधरी जी लाजे कठुआ के गरा नीचाँ कऽ लेलखिन। एहन अभूतपूर्व दृश्य देख स्त्रीगण दाँत तर जीभ काटय लगली। पंडिताइन तामसे भूत भऽ गेली। ओ बारम्बार पछुआरसँ खखसय लगली। अभिप्राय ई जे हे यौ पाहुन, कनियाँ तऽ सहजे बतहिए अछि, परन्तु अहाँ तऽ सज्ञान छी। आबो तऽ जाके कने काल बाहर बैसू गऽ, एम्हर सब ठीक-ठाक भऽ जायत तखन आयब। ई बतही कोना परसत, की देत, की नहि देत, तकर कोनो ठेकान अछि? परन्तु पंडिताइन खकसिते रहि गेली। एम्हर करणपुर वाली कनियाँ बेस सुभ्यस्त भऽ चौधरीक संग गप करैत हुनका भोजन करबय लगलथिन। पछुआरमे पंडिताइन छाती पीट पीट बाजय लगली, बाप रे बाप, ई कलयुगही जग जीत लेलक, ई कलयुगही जग जीत लेलक, एहि घरक आइ नाक काटि लेलक। हमरा लोकनि एना करितहुँ तऽ साउस जीविते माटि तर गाड़ि दितथि। कोनिया घरमे दुनू दियादनी फुसफुसाए लगली, कुलबोरनी नाश कऽ देलक, कुलबोरनी नाश कऽ देलक। हमरा सब भरि थारी भात जाँतिके परसितियै, ई से ई छुच्छी पाव भरि चाउरक भात देलकै अछि। बाप रे बाप, पाहुन मोनमे की कहैत हेथिन? देखथुन ये दीदी, तरकारी जे चीख कऽ दै छै हथकट्टीके, जी नहि सहै छै गे। हे देखथुन, सबटा तरकारी एके तस्तरीमे परसि देलकै। जा, हमरा लोकनि 7टा बाटी लगबितियै। दरुखासँ भटसिमरि वाली कनफुसकीक स्वरमे बाजऽ लगली, हे भगवान, नैवेद्य उत्सर्ग हेतु पात कहाँ पड़लनि? घृत फराक बाटीमे परसल जैतनि। तावत कर्णपुर वाली घी करकराके दालि भात पर धऽ देलथिन। हमर पछुआरमे पंडिताइन पुतोहुके गारि देबऽ लगलै, जो गे धोछी। जो गे दोची, केशो झाँपि लेमे से नहि होइ छौ, माथ उघारने बैसल छेँ। आब कने पाहुनके जाय दही, तखन तोहर दशा की करै छियौ से से ने पता चलतौ। कर्णपुर वाली 15 मिनटमे पाहुनके खुआ पियाके विदा कऽ देलथिन। चौधरी जी अपना दलान परमे चौधरी चलि गेलखिन। पाहुन बाहर, पाहुनक बाहर होइते चारू साउस पुतोहु पर छुटली, परन्तु कर्णपुर वाली कोनो बातमे अपन गलती मानैके लेल तैयार नहि। तखन पंडिताइन खिसियाके पीढ़ीसँ अपन कपार फोड़ि लेलनि। पंडिताइन दियादनी सब हरदि चून लगाबऽ लगलथिन। बचनू कतऽ कतऽ पतनुकान लेलक बचनू, तकर ठेकान नहि। कनिया कनिया कॉलेजक पतासँ अपना स्वामीके चिट्ठी लिखऽ लगलखिन। केओ अन्न जल ग्रहण नहि केलक। पंडीजी संध्या काल गाम अयला ता पाहुन जलाशय दिस गेल छलाह। पंडीजी आङ्गन पंडीजी आङ्गन आबि देखै छथि तऽ चारू कात सुन्न। पंडिताइन शोर कए पुछलथिन, ऐ पंडिताइनके शोर कए कऽ पुछलखिन, ऐ यै, ई की बात छै? ई कपार पर टोपर किया लगेने छियै? पंडिताइनके पहिने तऽ कंठे नहि फुटलनि, पश्चात आँचरसँ नोर पोछैत बजली, कर्मक बात छियै, आइ एहि घरक मर्यादा जे छल से नष्ट हेबाक छलैक, से नष्ट भऽ गेलैक। पण्डितजी सशंकित चित्तसँ बजला, से की भेलै यै? से पहेली जकाँ किया कहै छी? कहू ने स्पष्ट की भेलै? ततः पर पण्डिताइन कनैत कलपैत सभटा कथा आद्योपान्त कहि सुनेलथिन। पण्डितजी किछु काल धरि गुम रहि गेलाह। तदन्तर दीर्घ श्वास छोड़ैत बजला, अनका बतहे हँसी, अपना बतहे कानी। एहि एहि बतहीके नैहर पठा देबक चाही। नहि तऽ समाजमे रहब कठिन भऽ जायत। हँ, कंटीरक दोसर बियाह करेनाइ आवश्यक भऽ गेल आब। तावत पाहुन पोखरि दिससँ आबि गेल छलाह। पण्डितजी संकुचित होइत हुनका लग जा कहलथिन, चौधरी जी, हमरा परोक्षमे तऽ आइ अपनेके बड़ कष्ट भेल हैत। चौधरी जी बजला, नहि नहि, कष्ट किया हैत यौ, बहुत फर्स्ट क्लास सब चीज ठीक ठाक रहलै। पण्डितजी किछु अप्रतिभ होइत बजलथिन, कहलथिन, हमरा घरमे एकटा कनिआँ छथि, से किछु झनकाइ जकाँ छथि। ओहि बतहीसँ यदि किछु अलट बिलट भेल हुअ तऽ प्रकाश नहि कयल जाय। चौधरी जी नाकक पूरामे नोसि लैत गम्भीर भावसँ बजलाह, हमरा तऽ एहि घरमे सभसँ बेसी सम्मत वएह बुझि पड़ैत छथि। सभसँ बेसी एहि घरमे सम्मत वएह बुझि पड़ैत छथि आ तिनका अहाँ कहै छियै जे झनकाइ छथि, बताहि छथि। बुझि पड़ल जेना हमर अपने कन्या होथि, अपने बेटी होथि। इएह चाही। आइ हमरो आँखि फूजि गेल। यदि प्रत्येक घरमे एहने तेजस्विनी बेटी पुतोहु बहराथि तऽ फेर मिथिलाके शिथिला के कहि सकैत छै यौ? पण्डीजी मुँह बौने अवाक रहि गेलाह। तऽ बेस श्रोतागण, ई हिनकर हरिमोहन बाबूके बहुत चर्चित रचना छलनि। चरचरीमे हिनकर एकटा संग्रह छै, चरचरीमे ई छपल छलै। आ होइ छै कि आब ई किताब सब जे छै से भेटै नहि छै मुश्किल। आ दोसर बात, किताब पढ़ैके पलखैतो नहि, तेँ लए कऽ ईसब रचना हम अहाँ सबके समक्ष रखै छी। आ केहन लगैए से अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। सङ्गे एकटा बात कहब, फेर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै, सब्सक्राइब नहि कयने छियै तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।